तऽ बाबा अहाँ बतेबै कि सामरिके जे सांस्कृतिक कार्यक्रम सब बढ़िआँ बढ़िआँ रहलैए से केहन तरहक रहलैए आओर अहाँके की अनुभव रहल ओहिके? सामरिमे सबसँ पहिने जे नाटकके शुरुआत भेल तऽ अपनामे भेलै कि जे नहि हमसब अपने नाटक करब, चूँकि पैसाके ओते फरागत नहि अइ ताहि लए हमसब अपने नाटक तैयार करब आ धियापुता करत। ताहिमे सभसँ पहिला नाटक भेल रहै मनोरथ। मनोरथ नाटक जे सभसँ पहिला साल 1983मे भेल रहए, अजीब ढङ्गक नाटक भेल रहए, कम लोक ओहन नाटक कऽ सकैए तेहन भेल रहए आ जनार्दन जीके अध्यक्षतामे भेल रहए। दऽ देतै हमरा? अच्छा धर। फेर दोसरो बेर भेलै तऽ बहुत नीक भेलै। ओ कोन नाटक भेलै से हमरा ठीकसँ नहि ख्याल अइ, लेकिन मैथिलीए प्रोग्राम फेर भेलै। अहिना करैत करैतमे एक बेरमे छै मनोरथ नाटक सेहो मैथिली नाटक रहै। हँ हँ, ताहिके बाद एक बेर भेल रहै अयाची मिश्रवला कहानीवला सेहो भेल रहै, ओहो बहुत नीक नाटक भेलै। अपन गौआँ जे नाटक केलक तेहन हमरा होइए जे बड्ड नीक ईसभ बिशनपुरवला सभ करै छथि सेहो नहि ओहन करथि। जाहि दिन पहिला नाटक भेलै आ जनार्दन जी शंख बजेलनि आ ओहि कालके जे दृश्य रहए तऽ 1000 आदमी 800 आदमी जरूर रहए ओहि कालमे, लेकिन ओहि कालमे एहन वातावरण रहै जे सुइ खसितै तऽ बुझैतै, तेहन वातावरण रहै। आ नाटको बड्ड नीक भेल रहै। तऽ एखनो हमर धियापुता जे अइ गाँवके से जँ पढ़ल लिखल अइ, एखनो जे अपने नाटक तैयार कऽ कऽ करत तऽ ओहि आर्केस्ट्रा चाहे कोनो जे नौटंकीवला अबैए से एहिसँ नीक नहि कऽ सकैए। सही बात विश्वास हम नहि छी सही सही बात कहलियै। सब पढ़ल लिखल छै, सबमे शिष्टाचार छै। जनार्दन जी एखनो जे डायरेक्टरी करथिन आ हुनकर बात सब मानल तऽ देखऽ वाला नाटक ओ करा सकै छै। जी जी। तऽ एहि काजके अहाँ सब शुरू करू अगिला बेरसँ। ठीक छै, ठीक ई छै। हम एहि बात पर धियापुतासँ आग्रह करब जे ई करू। आ हमरा सबसँ जे आब ई तऽ हमसब नहि नाटक नहि कऽ सकै छी, चन्दा नहि मांगि सकै छी, तऽ धियापुताके हाथमे मन्दिर अइ हमसब कऽ रहल छी, लेकिन ओ सब तऽ धियेपुता करत। तऽ धियापुताके हमरासँ कोन सहयोग हेतै? लेकिन हमरासँ होइ तऽ हम तैयार छियै, लेकिन करत तऽ अपने सब करत, पाइयो अपव्यय नहि हेतै आ देखऽवला सुन्दर नाटक ई सब कऽ सकैए। मैथिलीमे नाटक करब, देखौ जे केहन होइ छै से। आ बहुत नीक नीक नाटक सब छै। बस एहिसँ बेसी की कहू, ओहिमे लागि जाइ जाइ सही एहिमे कहलियै। अहाँ सब लागि जाउ। हँ, एक बेर जे नवतुरिया जे छथि कमिटी हुनका सबसँ हमहूँ सब निश्चित आग्रह करबनि कि हँ कि अगिला बेर जे सब आदमी हँ आग्रह करबनि कि जे ओहिमे जरूरत होइए हँ बजाउ कि अगिला बेरके जे सांस्कृतिक कार्यक्रम होइ ओहिमे एक दिन गामके नाटक होइ, दोसरो बाहरोसँ लाबऽके तेहन कार्यक्रम लाउ जे सब आदमी देख सकी। एहि सबके निश्चित एहि सब पर ध्यान। हँ एक दिनके प्रोग्राम बाहरसँ एहन लाउ जे हँ केओ नहि लायल हँ हुए केओ तेहन नहि लाउ लायल ने। हँ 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 एहिमे जे 90,000 60,000 खर्च कऽ लै छी 2 राति या 3 रातिमे से ओ 50,000मे लगा एक नम्बर मैथिली प्रोग्राम लाउ ने। हँ सही कहलियै। एके दिन देखब, 2 दिन अपने सब करब, अपने तऽ कोनो खर्चा नहि छै। एहिमे लागि जाउ। ठीक छै, आ सब निश्चित एक बेर बात प्रयास तऽ मतलब लोक मानतै सबके हे। हँ लोक सबके नहि, हमरा सब लग तऽ देखियौ ओतेक टाइम तऽ नहि तऽ कि अपने कऽ सकबै, लेकिन नवतुरिया सबके एहिके लेल प्रोत्साहित करबै। ओकरा आओर जे जेना अहाँ कहलियै सहयोग तेनाहिते हमरो सबसँ जे सहयोग भऽ सकतै दूर रहि कऽ चाहे लग आबि कऽ ओ सहयोग करबै निश्चित। ठीक छै बाबा, बहुत बढ़िआँ यहाँ एक्सपीरियंस शेयर केलियै अपन।